नाक नथुनिया छम छम करैया भौजी पैर के पजनिया। कान में झुमका नाक नथुनिया छम छम करैया भौजी पैर के पजनिया। चम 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 कैया हो हो चम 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 कैया गोर गोर गाल पर दिलवा कमा छोरा सी करैया फसल अंग अंग ये कौशल भैया के कोई असर ये फसल अंग अंग ये प्रभाकर भैया के कोई असर ये सुबह दिया काल हो सुबह दिया काल भौजी गोरे गोरे गाल से सब करैया बाबा ते पर दिल बाबा करैया बाबा ते पर दिल बाबा करैया बाबा ते पर दिल बाबा ए करन के लगैया भौजी ओ करन के लगैया भौजी गोरे गोरे गाल से करैया बाबा हेलो हेलो भैया जगह पर है भैया उठा ले। हेलो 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 कब बहुत सुंदर है संगीत के आनंद भेट रहा है। कार्यक्रम में हम कब भाई उठा ना हो हेलो हेलो कब दिल गलौ जिनका वो दिल्ली चल गई, दिल गलौ जिनका वो दिल्ली चल गई, हयो प्रेम करो जिनका से वो इटली चल गई। मन तो कहलक आप खुदकुशी कॉली, मन तो कहलक आप खुदकुशी कॉली, बिजली के हाथ लगेलौं तो बिजलियो चल गेली, बिजली के हाथ लगेलौं तो बिजलियो चल गेली। और एहि क्रम में हम कहब जे नाल पर बैसल हमर कौशल भाई जी के घर एक बेर हम गेल रही तो जीना पर चढ़े छलहुँ तो हिनकर कनिया ध के ताना सुनने चलि जाइ छलखिन। तो हम जहन अंदर पहुँचलहुँ तो कहब भौजी एना किया ये भैया के एना किया रहने छियै, अहाँ तऽ दूर बौआ जाउ अहाँ नहि बुझबै ई ने एखन तक केबे की केलखिन हेँ। अरे अच्छा से किया ये ई जे बड़का डुबेट के पलंग देखै छियै हमर नहिरा के छियै, ई जे सोफा देखै छियै हमर नहिरा के छियै, ई जे पंखा देखै छियै हमर नहिरा के छियै। हमरा नहीं रह गेल, हम कहलियनि भौजी दुनू नन्हो बोटका नहिरे के छियै। और वही से हम चली हम पुनः वही जगह पर भाई अरविंद सिंह जी के पास।